दीदी। हाँ। अथी घारी दुआरे में हल्के साड़ी ले लेली तऽ हमर घर वाला मारे पिटाइत रहे। तोरा तऽ हम कहलियौ ओहि दिना जे हल्का फुल्का साड़ी कथी लेबह, पिन्है छह तऽ बढ़िआँ पेन्ह, कनि महगे पेन्ह। भारी होतै तऽ कथी हेतै, पिन लगा लै तऽ अपने देहमे मिल गेल रहै। आइ चलू ने 10,000 वाला किना। चलो ने, 10,000 कथी, 15,000 वाला किना देबै। हमहूँ 1 लाख रुपया लऽ लेलियै, बुझलह कि नहि? दू तीन गो साड़ी लऽ लेबै एक्स्ट्रा राखै खातिर, आ बियाह शादीमे जेबै कि नहि, आ तब पेन्हबै। ई साड़ी थोड़ी बियाह शादीमे पिन्ह कऽ जायवला छै। 1 लाख रुपया लऽ कऽ जाइ छियै, कम से कम तीन गो साड़ी होतै, 30,000 वाला तऽ भऽ जेतै, 35,000 वाला तक। ओहने साड़ी किनबै, कनि हैवी किनबै, जाहिमे स्टोन सब लागल रहै। आ हमरा एगो लहंगा किना देम 30,000 वाला। पागल छ? 30,000 वाला लहंगा किनबह? तोहर सोचे छ गरीब, तब तोहर घर वाला तोरा पर पिटाबैत रहे। तऽ चलू ने, अहाँके जे पसंद होइत ने उहे किना देब। हाँ, चलो ने। बल्लू होते कि नहि तऽ हम एटीएमओ कार्ड लऽ लेने छी। तू महंगा किन लिह, हम घरे एबै ने तब तू हमरा पैसा दऽ दिह। हाँ। आ ये ने सुनो ने, कम से कम लोग लहंगा किनते 50,000 से ऊपर के लहंगा नहीं किनते, तो लहंगा कैले किनलकै? तऽ दीदी, ये स्टोन वाला जाली सब नहि लागल है काते काते? हाँ। जे सब वाला किना देब। जाली उली वाला लहंगा नहीं ले, प्रोफेशनल जेना आदमी पहने है ने लहंगा, तेहन लहंगा किनिया, आ पार्लर में जाके मेकअप करबिया, तब बढ़िया लागबो देखे ला। मंगलसूत्र एगो किनबा देम। मंगलसूत्र? हाँ। किनुआ मंगलसूत्र लेबह? सोनार के दुकान में। ए, सोना के दुकान में? तब तो हमरे बुझाइ छै पैसा दिअ पड़ता। तऽ अहाँ दे देम, हम घरे आके they them ने अहाँके। हाँ, हेतै, लेकिन तू एटीएम ना आब बोकल कर। घर घर वाला के कह कि से एगो एटीएम हमरो दे दैले, अकाउंट खोला दैले, बढ़िया रहता कतौ शॉपिंग करे जाइ छ तऽ। आ कहूँ देम शॉपिंग करत तऽ हमरो ले ले चलम जोरे जोरे। होतै। अहाँके पसंद करब बढ़िया बढ़िया चीज, हमहूँ अहूँ जेबै कीन के लाइन चलू। हमर जे पसंद रहे ना, तऽ कोई ने काटे है हमर पसंद के। मर्दाबा से जे ढबो मांगैत रहै छै तऽ किच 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 करिते रहै, आ देबो करी तऽ 100 150। 100 150 मे कुछो होइए? मंगलसूत्र हमर हमर टूटि गेल से कहै छै कि जोड़ाबै, आ ढबो नहि दै है। दीदी, कुछो कहू, लेकिन अहाँ हीरोइन जकाँ लगै छी। हीरोइन जकाँ लगै छै ने? दीदी, रुकू ने यै दीदी। जा सत्तरी वाली दीदी छियै? हाँ। निमन लगै छै ने? ए, निमने कहाँ, कते सुन्दर लगै छी। सुन्दर केना न लगतै? हमनी सन पैसा खर्च करै छी, अहाँ सन बचा के रखै छी, तऽ केना सुन्दर रहतै? बचा के कथी रखिए? हमर मर्दबा पैसा देबे नहीं करी है, तो कतऽ से बचा के रख? कैलो रोकेल हँ से कहाँ ने पहिले तऽ। सुनो ने दीदी, सुनो ने। अलगे से बात कर तऽ गोबर तोबर उठे न रहे, जेने तेने हाथ हमर देह में भीड़ दे चटसी ना। बड़ दिमाग कहीं का नहीं, देह में केना हटले भीड़ ओकरा से गेलै। रहू ने, देह से बदबू अभी देखै छी, सेंठो न मारले। तब हम कहै छी कि तखनी से बदबू नहि आबै छै, अखनी केना बदबू आबै? चलू दीदी, चलू। चल। दीदी, रुकू ने, हमहूँ जेबै। हाय, कतऽ जेबा? दीदी, रुकू ने, हमहूँ जेबै। मंगलसूत्र टिल्हा वाला लेबै, टूटि गेल है। कथी कथी कथी? टलहा वाला? टलहा वाला मंगलसूत्र तू किनबा, हम जाउ किनबै ल? लाज वाला गप है, हम नहि जाइ छी। दीदी, जतने क्षमता रहतै ततने के चीज ने लेबै। क्षमता छ, लेकिन तू कह नहीं चाहे छ, बुझला ने? घर वाला का कहबा तब ने तोरा कीन के लाबि के देता। दीदी, चलू, जेहनो तेहनो के बात। कते बदबू मारै छ आँय? हम सब बॉडी स्क्रब होइ छै ने, शैम्पू होइ छै ने, ओहि से नहाय छियै, आ तोरा आरके साबुनो नहि जुड़ै छ, तेना बुझाइ छै। कहै लए नहि चाहै छै घर वाला के, जबरदस्ती मांग, जबरदस्ती डिमांड कर, कै लए नहि देतै। दीदी, कथी एकरा बात में पड़ल छै? एकरा जोरे जान तो अपनी के बेइज्जती बेइज्जती हम सो। बेइज्जती नहीं होत? सब दिन सोना किने जाइ छी आ ओहिठिना टलहा के सामान किनबै तऽ लोग हंसतै ने, कहतै कोन नौबत चलि एलै, गरीब भऽ गेलै। चलू, आ हम सब न ले जाम अहाँके, अहाँ आ अपने कहि से देलियै चल जाउ। हमरा आर संग नहि जाउ, चुपचाप जा अपन जी। चलू दीदी। गरीब छ ने तऽ कनि गरीब आदमी संग संगत कर, धनिक संग नहि। धनिक संग संगत नहि होत कहियो ना। ठीके कही दीदी, सब हमर मर्दबे के कंजूसी से है, तैसे हमर अनहुलिया है। हम नहीं जब टिल्हा के लाबऽ, हमहूँ जाइ छी मर्दबा के कहऽ। कथी पाछा ताकै छ? चल न। हे दीदी, अच्छा यही बात सब कुछ गरीब होते है कि चल गेल। ओ गरीब कथी खातिर पीछा लागतै आँय? ओकरा उतने बात कहलियै ने तऽ अकल ठेकाना चलि आयल होतै जे बहुत धनिक से संगत नहीं करऽ पड़े है। ई सब एहन आदमी है, कौन खा के धन अर्ज चाहे। पैसा कौड़ी रखले रहे छै, देखै छी गर गरीब लेखा, भिखार जकाँ पहिलका जमाना के साड़ी सब पेनी। अपने से हम दोसरा के दे दै छी। हाँ तऽ कथी दैये दै छियै कि हम 2 दिन पहनै छी आ दोसर के दऽ दै छी। हमहूँ हम सार हकी छलियै तऽ ढक बुझाइ छलियै अभी कते बढ़िया चली है देखाव पर एक बात स्थिति से तऽ अपने ठीक हो जेतै। सार तोरा हम कतना बाजी बदला देलियौ लेकिन तू दोसर लग पड़ती देबो करही एके बाजे 250 500 एक दिन के रोज एकेटा घंटी खा जाए। जा बाजार जाय छले घूम के चलि एली कैला कैला जाऊ हम बाजार सब कोई हमरा दूसी हवा दूसी हवा कैला सब कोई कहि से बोल तू गरीब छे गरीब। त अपना सब गरीबे छी आ गरीब कहि देलकी त की भ गेलै? हम गरीब नहीं छियै, अहाँ छी हमरा गरीब बना के रखले। हम केना के अहाँ के गरीब बना के रखने छी? जे जे हम कमाइ छियै से त घरे में दुनू प्राणी खाइ छी नै। खाली खैने से नहीं होय है, हम आदमी छी जानवर नहीं। आदमी शौखो श्रृंगार करी पेरबो ओढ़बो करियै, हम तो कुछो नहीं करै छियै। कते बढ़िया त शौक श्रृंगार केने छी, साड़ी त पहिरनही छी आ ई जे ब्लाउज कहली कि नया मॉडल में के चलल है त हमहूँ त सियाइए देली आ लिपस्टिक सिंदूर उ कान में के कदी के झुमका हब से आ आँखि में के कजरा हब से कुछो अहाँ के कमी होई देली? कमी त नहीं कैलिया लेकिन सब सस्ते सामान आनि दै छियै। देखियौ त ई साड़ी की हानि पुरनका जमाना के मॉडल, ई ब्लाउज देखियौ त पूरे घकोचि गेल है, साड़ी सब में से बदबू मारी है, ई सब देखियौ त पूरे कलर सब चढ़ि गेलै, सब त हमरा ढीले आनि दै छियै आ डुप्लीकेट सामान। ओते अहाँ नहीं खिसियाउ, हमरा था है कि अहाँ घुरि के एले ने ताहि दुआरे ओते अहाँ खिसियाल छी। चलू अहाँ के हम साइकिल पर बाजार लऽ जायब। ई हम नहीं जाइ छियै साइकिल पर, आदमियो देखतै त कथी कहैत रहियै, बोले दुनू देखियौ ने बुढ़बा बुढ़िया जाइ, हमरा लाज लागि जाय ओना में। कह वाला है त कह दियौ ना, केला अहाँ ओते टेंशन लै छी? सार त हम बियाह त क के लेली यही पर, तहिया कहाँ कहल कि लोग कुछो? हम त तहिया के बात छोड़ू ना, हम नहीं जाइ छियै पर। अपना दुनू की प्यार के निशानी है, चलू ना घूम ले छियै। प्यार के निशानी रहो कुछो के, हम उ सब नहीं जानै छी, हमरा पैसा दो हम कपड़ा सब किनबै। पैसा लेबै? कते पैसा लेबै? हमरा 3 लाख रुपया चाही। कैला ना उठा बैठा लगली? 3 लाख? 3 लाख में तो बुझाइ हम 6 साल काटि लेबै। 6 साल? आइया 3 लाख जे लऽ के जेबी हम तो कहीं का साड़ी महंगा लेबै आ सोना के मंगलसूत्र बनाबे आ कान में के सोने के बनाबे तब वो तो फैरे जेती ना। त हमहूँ ओते छाड़ा के देखी छी कान में सोना के पहिरने है, सिकरी पहिरने है, ब्रासलेट पहिरने है, बढ़िया बढ़िया कपड़ा पहिरने है, एते टाटा जूता पहिरने, त कहाँ हमरा शौक लगे? देखियौ त 4 दिन से हम इहे शर्ट छी पहिरने आ एगो गंजी हब, त हम कहाँ ओते उगताइ छी? हम त कहै छी 2 लाख रुपया आर लऽ लेब आ 2 लाख के अहाँ कीन लेब आ 3 लाख के हम कीन लेब, बुझी ना 5 लाख में दुनू के भऽ जेतै। ओते ढोआ हमरा ला नहीं हबा, बुझली नै? हाँ तो हमरो बात एगो सुन लिअ, नहीं देब जे ढोआ त हम जाइ छी, हम नहीं रहबै घर में। अहाँ अपन नहीं कीनब त नहीं कीनब, लेकिन हमर त किनाइ के चाही, हमरा केहनो कऽ के 3 लाख रुपया देबे करू, एहि घर में राखऽ के हमरा त देबे करू, ओना हम चलि जायब। है एहन बात नहीं बाजू अहाँ, कते बढ़िया हम काम कऽ के अबै छी आ उ ढोआ दै छी हम अहाँके, त अहाँ तकारी फकारी लऽ के अबै छी, बनबै छी आ खाइ छी आ तब कहै छी अहाँ जब ई बढ़िया बात नहीं है। आ ओना जतने रही ने ततने में खुश रह पड़ी। हम नहीं रहै छी खुश, हम जाइ छी, हमरा केहनो कऽ के 3 लाख रुपया चाही त चाही, तब हम एहि घर में रहब, ओना हम नहीं रहब, से कहि दै छी हम अहाँके। सुनू नहीं नहीं केला ओते खिसियाइ छी। दऽ दू तब हम सुनब, से हम अगाड़िए कहि दै छी। अब आइ त छोले पर हम कतऽ से आनि के दऽ दी तोरा, उपाय करऽ पड़ती नै? हाँ त अहाँ करैत रहू उपाय, हमरा नहीं कहू, हम नहीं जाइ छी। है, सुनू ना केला ओते उगताइ छी, हम अहाँके 2-3 घंटा में आनि के दै छी। हाँ जल्दी जाओ आ जल्दी लऽ के चलि आयब। आ ओना कथी कथी चाही? 25-25 हजार वाला हमरा 2 गो साड़ी चाही आ कथी सोना के मंगलसूत्र, सोना के कान में के आ कनि सेंट उंट, मेकअप के सामान सब। आरो? आरो नहीं कुछ, से मोन होत सब आरो लऽ लेब। ठीक है हम आनि देब, अहाँ टेंशन नहीं लू। जाउ ने त कथी खड़ा भेल छियै? साइकिल कनि पोछै छियै। हाँ त जाउ पोछि के साइकिले से जाउ आ जल्दी चलि आयब, से कहि दै छी हम। जाइ छी घरमे। जाइ छी तऽ? हाँ जाउ ने तऽ जल्दी। ओते दिन से जे मर्दाबा के नहीं कहै छलियै तऽ मन छलियै चढ़ल। आब जे डिमांड केलियै तऽ गेली नहीं आना, नहीं जती ना उपाय करके तो हम घरे में नहीं रहबे, तब बुझती अपने। बाजार से एली तो हमरो ले आब कि नहीं? हाँ एलिए सामान कनी सही तो लगली ना, दराज में धरल रही। तो यो दराज में धर देबे तो नहीं होत। कहिला घर में एते शौक श्रृंगार करके बैठे के कोन जरूरी है? नहीं नहीं, शौक श्रृंगार करके कैले नहीं बैठबे, अहाँ के कैले नहीं निमन लगै छी से। हम बुझलिए बड़ निमन लगै छी, तो आब अखनी घर में लोग नॉर्मलो में रहते तो यो होते ने। हम नॉर्मल में नहीं रहे वाले छी, बुझलिए। कते कते खर्चा भेलै से कहू ना। हिसाब मांगै छियै? हिसाब मांगे के बात नहीं है, फेरो ओते हमरा उपायो करऽ पड़तै ने। कोई उपाय करबै तब ने फेरो दोसर दिन अहाँ जेबै बाजार। हाँ तो शॉपिंग उ, करै ला? हाँ तो उ बात ए, तो तो बात- होय। आ कहि देली आप शॉपिंग करे जेबै कि नहीं? हाँ। त की कहै छै दोसर हाफ पैंट फेरो कीन देबै एगो। कहले कि इहे हाफ पैंट में रहै छै ने, हमरा नहीं निमन एना लगै। करू ना, घर में रहै छै सुनू ना चप्पल एकटा सिए बात, लगै। कथी कहै छियै? हाँ एकटा हमरो हौसली गढ़ा दिया आ कान में के बना दिया, नाक में के बना दिया, हम उ सोना लटकेने रहब, चेन बना दिया, चेनो रहब लगेने, तऽ बढ़िया लगतै ने। अनसोहाट वाला गप कैले कर दै छियै? चेन नहीं नहीं, खर्चे करऽ के तऽ हम गहना पे हम तऽ कथी बुझल। एकटा कथी कहै छी, उ जे रहैया सीरियल सब में मुकुट लगौने भगवान सब, सेहो हमरा बना दिया सोना के। अहाँ के बात सुनि के हमरा हँसाइया। अहाँ के सिकरी तऽ हेबे करऽ, औंठियो हेबे करऽ, अहाँ नहीं पहनै छियै तऽ हमर गलती थोड़ी रहै। देखियौ अहाँ रानी छियै ने हमर। हाँ महारानी। लेकिन हम राजा अहाँ के कोन एंगल से लगै छी? अहाँ भिखारी लगै छी, उहे बात तऽ हम अहाँ के कहै हाँ छी। तो वही द्वारा कहलियै राजा बनऽ के लागी राज मुकुट चाही ने, तो उ सोना के आ ओहिमे जे हीरा के जे लगा देबै तो राज मुकुट रहतै तऽ बढ़िया रहतै, राजा रहतै। कपड़ा इहे पहनने रहब आ राज मुकुट लगा तऽ लेबै। कपड़ो उ राजा वाला लगा लेबै की? बेसी दिमाग खराब नहीं करू, उ राजा ताजा वाला कपड़ा नहीं लाब अथी करे के है। हाफ पैंट कीन देब, जे घर में अहाँ यूज करै छियै ने तेहने कीन देब, कनी ब्रांड वाला। आ ओना तऽ अहाँके फुल पैंट शर्ट। हाँ तो आइ गेल छली तऽ आइए लऽ लेती ने ब्रांड वाला। आइ गेल रहियै तऽ कनी हमरो में खर्चा भऽ गेलै बेसी आ कनियो में खर्चा भऽ गेलै, तऽ हम कहलियै हमरा नहीं था छलै आब अकाउंट में कते रुपया है नहीं है, ई हमर वाला अकाउंट में तैसे नहीं बेसी खर्चा केलियै। अच्छा ठीक है, ठीक है, तऽ 2 लाख के तऽ केने होबै? हाँ देखियौ ने, 2 लाख 1 लाख तऽ हम कैश लए गेल छली आ 20,000 रुपया अकाउंट से निकाललियै, 1,20,000 हमरा में खर्चा भेलै आ कनिया के 80,000 रुपया देलियै। आ भने दऽ देलियै, भने दऽ देलियै। उ दऽ देतै। हाँ भने दऽ देलियै। एने सुनू ने, हाँ। की कहै छै अहाँ बैठू, कॉफी पीबै? कॉफी? हाँ कीन के लेलियै ग्रीन कॉफी। अथी मलाई है? मलाई आ मलाई बनबऽ पड़तै नहीं है। अच्छा छोड़ि दियौ, कॉफी लाउ। हाँ कॉफी अहाँ बैठू तखने। कुर्सी नहि दू दिन तऽ बाहर में राखऽ पड़तै बैठ। अच्छा ओहो चलि एतै। सार बाप के रहे हमरा 100 बीघा खेत रहे, सार 50 बीघा बेचलियै तऽ ई जनकपुर में घरारी लेलियै आ घर बनलियै। आ सार एहि मूगी के एहने फैशन रहतै तऽ बुझाइ केओ घरो बेचऽ पड़तै। कऽ ले शौक मन। ठंडा हवा भी है। मालिक लगे ढोआ मांगा ते कि पुरानका कर्जा देही नहीं छे, तोरा नया कर्जा केना दियो। आ घरे जिए खाली हाथे तो मौगी हाथ से बेहाथ हो जेते। सार टेंशन से तो माथा में काम करी। हो बाऊ अपना तो मर के चल गेला सब चाट पोच के खा के ऊपरी आ नीचा तू हमरा छोड़ देला खाली हाथे। अगर जे तू जे नीचा रहता नहीं तो तोरा हम देखती। सार की करू नहीं करू कुछो नहीं फुराई हबा। हमर बाऊ जे नहीं रहती अभी दारू पी पी के एते खेत खरियान बेचने। कथी अकेले अकेले बड़बड़ाई था भोला भैया? आय कथी कियो सुखरा बड़ टेंशन में बुझाई था। टेंशन में मत पूछ, कनियारो टेंशन होते नहीं तो हमरा विचार से हमर दिमाग के नत ढीला भ जती, हम सनी के जाए। कारण बताएबा तब ना। कारण सुनबा ही? सुनाबा तब ना। तोरो भूतनी सहाजो तो नहीं सुन। तू सुनावा तो हो सके अगर हमरा से कोई हेल्प हो जाए। रे तू सब तो छाड़ा छे हर छे, जब मन करे तब चल जाए छे बम्बई, जब मन करे तब चल अबी छे। हमरा सबके कामे एहन है भैया। अरे सुखरा से बात तो हम बुझलिए, लेकिन घर परिवार वाला के कते दुख रही नहीं से बात तू नहीं बुझबै। तू कहबहो तब ना हम बुझबै। देख बौआ बेसी काबिल नहीं बन, जो अपना काम से चल जो। हो तू एक बेर कह ना हमरा, हम नहीं करबो तब ना। ते थुथुरलोजी करी काल्हि के छला बेसी काबिल बनी छे ले कहै छु, अगर जे नहीं भेलु नहीं तो बात ठीक नहीं होतो, से बात बुझ ले। कह कह। हमरा 3 लाख के जरूरी, 3 लाख रुपया के लाता होते ला ना। ए हम कत से दियो, पैसा के जरूरी हो तो पैसा बड़ी भारी चीज है। तो भारी चीज नहीं है, लाता 3 लाख रुपया ला ना। हो तू 3 लाख रुपया ला टेंशन में था, 3 लाख रुपया कोनी बड़का भारी बात चीज है ना। चुटकी बजाबी तो 3 लाख रुपया चल आते। तभी से जब बजाबी छे ना चुटकी त कहां 3 लाख रुपया अभी है। बरैया के बेटा रहैया कहां के कादुन 3 लाख रुपया चुटकी बजाबी त चल आबे, एकरा चुटकी में कादुन जादू है झरते पैसा। हो तोरा 3 लाख रुपया चाहे नहीं, तू हमरा जरे चल। हाय तोरा जरे हम कत जाओ, बम्बई जाओ? आय ताले त हमर घरवाली रहत भाई गेल। ए तू हमरा जरे चल ना, 1-1.5 घंटा में तोरा हम उपाय क देबो, तू चल अइहा। 1-1.5 घंटा में? हां 1-1.5 घंटा में। साचो झूठ ते नहीं बजै छी? तू चल त। अच्छा ठीक है सार, हम 3 घंटा बोली तो हमरा भूते उपाय नहीं भेल, आ तोरा 1-1.5 घंटा में उपाय भ जाय। आइ चल तोरो हम देख ले छी। नहीं उपाय है तो तब ना, तू चल ना। घुम्बा दे रुक, बढ़िया से बैठिए, हवा नहीं है। हम सब भारी भारी गाड़ी पर बैठे वाला व्यक्ति छी, बुझलो? हां त तोरा गर तू उठ उठ ना तू। आ उठ जाबो त पैसा के उपाय केना हेतो? ए पैसो के उपाय करे। अच्छा चल तनी देर एडजस्ट कर, चल ना कल लेबे। A few moments later. देखी छी मर्दवा अखन त निकल लिया, भाई अभी है झोरो ले ले है मुझे ला दे। ला दिए कते भेला अहाँ के? चलते चलते देह दुखाय। ए कते निमन साड़ी आनि देले हो बाबू। ई साड़ी जे हब से 30,000 में 30 गो पाइयो नहीं कम केलकी। लेकिन जे भी कहियो 30,000 में देलक, लेकिन बड़ नीमन है। आइया ये के ले लिया? दूर भाई दोसरो है, देखी ना ओइ में दोसरो ला देले छियै। आर तोरे के ई त से अच्छा है, कते नीमन लगी है। आप तो मन खुश ना। आ गहना ले लिया? पूरा झोरा तू देखलही गा? आर तोरी के सोने के आनि देले छियै, कते लाइट मारी देखियो ना झुमका। अच्छा पेहरू पेहरू हम जाइ छी पहिरे लागी, हमरा इंतजार नहीं होइया बुझाइ कभी पहन के मागी। सार बेटी के मुंह पर कते चमक है, आ ई जे कभियो पूछते कि कत से आइल ढौआ केना के ले लिया, से तो धोखो से नहीं एकरा मुंह से निकली। इस एहिला कनी फ्रेश फील होइया। घर में तो एसी के हवा सब जेना बुझाइ कि से पूरे बंद भ गेल छी, घर में खुला हवा लगे है। ओते बैठल आया दीदी अहाँ यहाँ छी बैठल, हम अहाँके घरे गेलहुँ। घरे गेल छलहुँ खोजा? आ देखो तो यहाँ फोहर जगह में साड़ियो उड़ियो में लाग जाए। फोहर नहीं है, बढ़िया है। देखो ना तै खातिर हम दुई को बैठलियै य, कोनो कचरा नहीं छै, देख के बैठलियै य। आ ओना कैले गेल छल घरे? दीदी ओना त काम धंधा अपने के कोई है ना, कहलिए तनका घूमे चलती। ए घूमे जब कत बाहर टूर पर? हाँ उहे अखन त भरत ताल फेमस ना है, भरत ताल चलो ना घूमे। भरत ताल कथी? भरत ताल से बढ़िया हमरा कथी लागे? काठमांडू जे जैती कि ना तो ओतऽ कहाँ दुन ठंडा ठंडा मौसम छै, ओतऽ बड़ बढ़िया लगे। 2-3 दिन रहियो पड़तियै ने तऽ रहि जैती। दीदी ओना जेबै कथी से, फ्लाइट से? कनिया फ्लाइट से, फ्लाइट से मजा नहीं लगै छै, चट्टे में जाके काठमांडू उतारि दै छै एतऽसँ, बुझलऽ? हम कथी कहै छियै, गाड़ी रहतै ने पर्सनल तऽ ओहिमे मस्ती करिते जेबै, नाच गान करिते जेबै, घुमिते जेबै, पहाड़ तहाड़ देखते जेबै। तऽ अहाँके तऽ गाड़ी होइत दीदी? नहीं कनिया, कहलियै ने ले वाला छै, लेकिन नहीं लेलकै अखनी तक मर्दबा। उहे कनी बात विचार नहीं भेलै। उ कहैया कि से सेकेंड हैंड लेबै, हम कहै छियै नहीं लेबो करबै तऽ नया लेबै ने, 60 लाख 65 लाख पड़बे करतै एगो स्कॉर्पियो के, तऽ कथी होतै? अपने टोल में है वो श्याम काका है। हाँ तो ओकरे गाड़ी बनवा लो ना। ठीके कहै छै कनिया, ताले ओकरे गाड़ी जे बनवा लेबै कि नहि तऽ बढ़िया रहतै टूर में जायके लागी। हम मर्दबा से बात करै छियै, आ तोहो घरे बात करा आ तैयार हुआ जेबे करबै। आ एक दिन फेन चलम हाट घूमे, भाइयो जी सबके कपड़ा किन देबे, हमहूँ किन देबे हम अपना घर वाला के बढ़िया बढ़िया कपड़ा। केटीएम घूमे जते तो बढ़िया ना पहनती तो लोग हंसने देते। कनिया कपड़ा लेबै तो वो साड़ी नहीं लेबै, बुझला कि नहीं? एकदम जींस भेस्ट टॉप टिप वाला कपड़ा सब लेबै तब ना घूमे मजा अयतै। हाँ ये दीदी हमहूँ वही जगह लेबै। ये तो नहीं पहनबै तो बाहर तो पहन सकै छियै ने। आब हमरा के कहत गरीब? हम कथी कहै छियै, पैसा के घुमै लए जेबन तऽ कमी नहि होबाक चाही। हाँ दीदी हमर दवा कथी भेलो? वहाँ देखियो ना कते गर्मी लगी है। गर्मी हम अपना घर वाला के एसी आइन आइने देते। दीदी यहाँ गर्मी लगी ना बहुते। हाँ एतऽ ठंडा लगे है साले। नहीं कुछो साड़ी के 30,000 के है। ई जे देखी छी ने 50,000 के है। गर्दनो महग तऽ भारिये बुझाइ छै, उ कते के छ? बेसी नहीं 1 लाख के है दीदी। मेकअप के सेंट उट से मिला के नहीं वो 50,000 के छ। ठीक है ठीक है। आप तो गरीब नहीं लगे छी ने? नहीं नहीं आब न गरीब लगे छै कने, बड नीक लगे। सच्चे में बड नीक लगे छी ने दीदी? आप तो अहाँ सब जरे घूमऽ जा सकै छी ने दीदी? हाँ कनिया जा सकै छ कि देखो ना कनिया कहै जे घूमऽ जाय तऽ हम सब केटीएम के प्लान बनेने छी कि घूमऽ जेबै। जेबह घूमऽ? हाँ दीदी जेबै। आ ओना कते खर्चा भऽ जेतै? कते खर्चा होतै? 1 लाख रुपया धऽ लेबह ने तऽ भऽ जेतै। 1 लाख है दीदी? तऽ तोरा तोरा के कहबी तऽ 1.5 लाख रुपया दऽ देतै। 1.5 लाख दऽ देतै तऽ 1.5 लाख लऽ लिहऽ, तोही खर्चा करबह तऽ बढ़िया रहतौ ने। हाँ आ ओना काल्हि हमरा फेरो जाय पड़तै, केला घूमऽ जेबी तऽ फेरो साड़ी सब लेबी ने निका निका। हाँ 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 हाँ। हो कति भेलो तोरा? अभी दुखरा छटपटाइ छ। एगो काम तू हमर कर दे। कह न। तोर भौजाई टोला में गेलो, ओकरा कनी बोला दे, ओकरा कनी बोला दे, एक नजर हम देख लेब, एक नजर हम कनी देख लेब। एक नजर केना तोरा कति भेलो से? हम जियब काहे नहीं जियब जो न। होते होते हम बजा के लेने आबै छी। कतौ नहि देखै छियै, गेलै कतऽ? एहि मौगी सब बैठलै, देखै छियै एतऽ है कि नहि। आब हमरा के लेवल के बुझाइ छै। अहाँ ये कथी कर छी बैठ कऽ? भैया तऽ घरे छटपटाइ 10 से। भैया हाँ। कते निमन छलै अभी छियै? कथी कते बने रहतै? उ अहाँ के मुँह आखिरी बार देखऽ चाहिए। आखिरी बेर देखऽ चाही है। कथी भेलियै दीदी? है कनिया चलह ना, देखो ना कथी भेलियै। चलू ना जल्दी। चल कथी भेलैया? कथी भेलै देखो। कथी भेलो भैया? हे ये बुआ, सुना बुआ, हमरा मन होई हॉस्पिटल लऽ के जेतै ठीक भऽ जेतै। चल चलू। हॉस्पिटल जाय वाला तऽ हम जीते नहीं छी। केला हो? तऽ हमरा लऽ जाके कथी करब? कथी भेलो तोरा से? दीदी कथी भऽ गेल? कथी भेलो? की कथी की कथी भऽ गेल बुआ के? कथी भेलैया? अहाँके किडनी कतऽ चलि गेल? किडनी कतऽ चलि गेलै? तोरे शौक पूरा करे में, तोरे शौक पूरा करे में हम अपन किडनी बेच के तोर सब कुछ आन के दिलो। बुझाइ हब कथी भौजी अहाँके सातो के मरे गेलै। झूठे के कोई हाय झूठे सब के हाय हाय ये के जे शौक से हंता के है या ओकर किडनी बेच के शौक से हंता के लैया। हम कुछो के नहीं रहली है नहीं दीदी। तो हमरा से शौक पूरा कर, घर वाला के किडनी बेच लेले। सब पूरा करे तो घर लगा तो मार देली। कते शौक से हंता केला कि नहीं ये कब मेकअप सब धुआ जता। हाँ ये दीदी सब हमरे गलती है, हम पागल छे सो दोसर के दरखास्त पर हम ही कैलिया। आज हम दरखास्त नहीं करती है तो हमर घर